मे माटि के तर में कते गाड़ने रहियै अहाँ? 3.5 फीट। 3.5 फीट अहाँ गाड़ने रहियै तऽ लोक नह से खुनि लेलकै हन की? नहि, तऽ तहन तोड़ि तोड़ि तहन देलकै। ऊपर से केना टूटि गेलै हन? अखन ऊपर से तऽ कनेक्शन रहै छै, ऊपर से अहाँके पाइप नहि निकलल रहैके आइ चाही। भिन आ एखन हमसब अगर कोदारि लऽ कऽ कोरबेनाइ चालू करी तऽ 1.5 फीट से अन्दर अहाँके एकटा पाइप नहि भेटत। एक गाछ छलै ने, ताहि पर गिरलै, तार डिस्टर्ब छलै। कए दिन से डिस्टर्ब छलैया? ई 2-4 दिन से दू छलै। 4 दिन से छल। 2-4 दिन में तऽ कोनो हवा बिहाड़ि नहि भेलै हन तऽ तार के गाछ केना गिर पड़लै? गाछ गिरलै 10-15 दिन पहिले, देखै छियै तार टूटि गेल छलै, इएह पर गिरल छलै। हे देखियौ, झूठ के एकटा समय आओर सीमा होइ छै। नहि नहि, छोड़ू ने, अहाँके बात हम की कहब। सबसँ पहिल बात तऽ ई रहलै जे अहाँ कहि रहल छियै भिनसरोमे चालू भेलै। हम एखन जखन अहाँके वार्डके एहि नल जलके जतेक भी अहाँके उपभोक्ता छलथि हुनकासँ जखन बात केलहुँ हन तऽ हमरा सबके ओ कहलथि जे एहिठमा सालसँ पानि नहि आबि रहल छै। केना भिनसरमे पानि चलि गेलै यौ? पानि पाइप मेन लाइन काटि देने छै तऽ केना चलतै? मेन लाइन के काटि देलकै? हमरा सएह बुझा दिअ ने, मेन लाइन कते तरमे छै? 3 फीट तरमे। 3 फीट तरमे छै तऽ 3 फीट तरमे केना खुनि कऽ केओ काटि देने हेतै, से हमरा कनि एक रति अहीं बुझाउ। लीकेजिंग करै छै सौंसे तऽ बजै लीकेजिंग छै। करै, सुनियौ, लीकेज आओर काटि देनाइ दुनूमे बड अन्तर छै। लीकेज करै छै एकर मतलब अहाँ घटिया सामानके उपयोग केलियै हँ जे अहाँके 4 साल 5 साल नहि चलल हन। एखन हमसब पहुँच चुकल छी देवराममे आओर वार्ड संख्या 11 छियै। एकरा जे छै से मखनाही टोल सेहो कहल जाइ छै। अन्दर नल जलके टावर छै। हमसब चलै छी ओहिठमा आओर चूँकि एहिठमा एकटा व्यक्तिसँ पुछलियनि तऽ ओ कहलथि जे चालू छै, वोल्टेजके कारण नहि छै। तऽ पूछि देलियनि जे वोल्टेज एखन कते छै, नहि कहि पेलथि। हालाँकि ओ जेता तखन ने, चूँकि कहैके लेल जे छै से एहि गाँवमे 4 गो टावर छै। हालाँकि हमरा पहिले जे जानकारी छलै जे 3 गो टावर छै, लेकिन 4 गो टावर छै। कहैके लेल 4 गो टावर छै, कागजपर 2टा चालू छै, 2टा बन्द छै, लेकिन स्थानीय जे जखन हमसब घटनास्थल परमे आबै छियै तऽ एकोटा टावर चालू नहि छै एहिठमा। हालाँकि ई कहलथि यऽ टावर चालू छै आओर एहिसँ पहिने जतेक भी घर छै सब गोटा कहलथि हन नहि चालू छै। तऽ हमसब ऑन रिकॉर्डिंग जे छै से एकर जाँच करब आओर हमसब चलै छी आओर कतऽ की केना छै से देखेबाक प्रयास करै छी। देख रहल छियै सब गोटा, ई छियै नल जलके टावर आओर एहिठमा की सब लिखल छै सेहो अहाँ सबके जे छै से हम पढ़ि कऽ सुनेबाक प्रयास करब। बड़ी सुन्दर अक्षरमे लिखल छै मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल निश्चय योजना, ग्राम पंचायत राज देवराम, अमेठी प्रखंड, बेनीपुर, जिला दरभंगा, बिहार। योजना संख्या 1, योजना वर्ष 2017 से 2018, योजना स्थल पासवान राम टोल देवराम, वार्ड संख्या 11, योजना की तिथि राशि 13,48,400, कार्य प्रारंभ की तिथि नहि देल गेल छै, कार्य समाप्ति की तारीख नहि देल गेल छै। एहि दुआरे नहि देल गेल छै जे नहि चालू भेलै नहि बन्द भेलै तऽ की। आओर हम एहिठाम अहाँ सबके एकटा चीज देखाबैके प्रयास करै छी। हँ देखियौ, चूँकि एखन जे छै से आदमी कहलथि यऽ चालू छै, तेँ सबसँ पहिने अहाँके ई देखेबाक हम प्रयास केलहुँ हन जे देख लियौ ई एते रास चालू छै। देख रहल छी अहाँ एहिठामका जगहसँ अहाँके पता चलैत हैत जे ई पानि चालू छै कि नहि। चूँकि जतऽ पानि चालू रहै छै ओ जगह भीजल रहै छै आओर ओहिठमा पानि गिरैत गिरैत किछु ने किछु गड्ढा भऽ जाइ छै, लेकिन एहिठमा पानि चालू नहि छै। हालाँकि कहैके लेल ई किछु कहि देतथि, हमसब मानैके लेल नहि तैयार छियनि। चूँकि प्रत्यक्षके सामने जे छै से कहावतके कोनो वैल्यू नहि छै, हमसब प्रत्यक्ष देख रहल छियै। नहि नहि सर, 1 मिनट सुनू ने हमर बात। अहाँ मानि लिअ कहि रहल छियै जे चालू छै, लेकिन आओर जगहके आदमी कहाँ कहि रहल छै चालू छै? सौंसे पाइप उइप के काटि देलकै तऽ की करतै? सौंसे पाइपके के काटि देलकै? एकर अहाँ सब शिकायत केलियै? शिकायत केलियै नहि ब्लॉकमे। ब्लॉकमे केलियै तऽ ब्लॉक अहाँके की कहलक हन? कहलकै से आएंगे जाँच करने के लिए। सौंसे पाइप काटि के काटि देलकै यऽ? सब लोक सब उखाड़ि देलकै टूटी के। ओकर अहाँ लगमे कोनो सबूत यऽ जे उखाड़ि देलकै यऽ? पूरा देखियौ गो, पूरा तोड़ि। कते तरमे माटिके तरमे कते गाड़ने रहियै अहाँ? 3.5 फीट। 3.5 फीट अहाँ गाड़ने रहियै तऽ लोक नह से खुनि लेलकै हन की? नहि, तऽ तहन तोड़ि तोड़ि तहन ऊपर से केना टूटि गेलै हन? अखन ऊपर से तऽ कनेक्शन रहै छै, ऊपर से अहाँके पाइप नहि निकलल रहैके चाही। एखन हमसब अगर कोदारि लऽ कऽ कोरबेनाइ चालू करी तऽ 1.5 फीट से अन्दर अहाँके एकटा पाइप नहि भेटत। एक मिनट सुनू ने, अथी आइ भिनसरमे चालू केने छलियै, चलल छलै 1 घंटा, आयल छलै मिस्त्री। ई गाछ छलै ने ताहि पर गिरलै, तार डिस्टर्ब छलै। कए दिन से डिस्टर्ब छलैया? ई 2-4 दिन से छलै। 2-4 दिन से छल। 2-4 दिन में तऽ कोनो हवा बिहाड़ि नहि भेलै हन, तऽ तारके गाछ केना गिर पड़लै? गाछ गिरलै 10-15 दिन पहिले, देखै छियै तार टूटि गेल छलै, इएह पर गिरल छलै। हे देखियौ, झूठ के एकटा समय आओर सीमा होइ छै। नहि नहि, छोड़ू ने, अहाँके बात हम की कहब। सबसँ पहिल बात तऽ ई रहलै जे अहाँ कहि रहल छियै भिनसरोमे चालू भेलै। हम एखन जखन अहाँके वार्डके एहि नल जलके जतेक भी अहाँके उपभोक्ता छलथि, हुनकासँ जखन बात केलहुँ हन, तऽ हमरा सबके ओ कहलथि जे एहिठमा सालसँ पानि नहि आबि रहल छै, केना भिनसरमे पानि चलि गेलै यौ? पानि तोड़ि देने। आ अहाँ हमरा कहलहुँ जे वोल्टेज, सुनू ने, अहाँ कहलियै जे वोल्टेज दुआरे नहि चलि रहल छै। अहाँके पुछलहुँ जे कते वोल्टेज छै, तऽ अहाँ से नहि कहि पेलहुँ, तऽ हम केना मानि लिअ जे अहाँ नल जल चलबै छियै? ओहि टोल पर चलै छै पानि, एम्हर पाइप मेन लाइन काटि देने छै, तऽ केना चलतै? मेन लाइन के काटि देलकै हमरा सएह बुझा दिअ ने। मेन लाइन कते तरमे छै? 3 फीट तरमे। 3 छै। फीट तरमे छै, तऽ 3 फीट तरमे केना खुनि कऽ केओ काटि देने हेतै, से हमरा कनि एक रत्ती अहीं बुझाउ। लीकेजिंग करै छै सौंसे, तऽ बजै लीकेजिंग छै। सुनियौ, लीकेज आओर काटि देनाइ दुनूमे बड अन्तर छै। लीकेज करै छै, एकर मतलब अहाँ घटिया सामानके उपयोग केलियै जे अहाँके 4 साल 5 साल नहि चलल हन। हम थोड़े केलियै, ठिकेदार। ठिकेदार केलकै। ठेकेदार अहाँके फंसै लए जेतै। पाइ भी भऽ जाइ छै ककरा नाम पर मे, अहाँके नाम पर कि ठेकेदारके नाम पर? ठिकेदार काम करेने छै। ठिकेदार काम केलकै ताहि बातके नहि छै। अगर ठिकेदार काम केने छै, ठिकेदार लेटर पेड पर अहाँके लिख के देने यऽ जे अहाँके नल जल टावरके हम निर्माण केने छी, कि ओ अहाँके वार्ड पर वार्ड सदस्य वाला जे छै से लेटर पैड पर मे गेलैया बनि कऽ, पंचायतके लेटर पैड पर मे गेलै हन? आ सबसँ पहिले बता दी जे एहि पंच वर्ष एहि पंचायतके जे मुखिया छलथि हन, सबसँ बड़का भ्रष्टाचार जे छै से ओ केने छथि। हँ, उएह केलकै। एहि दुआरे जे गाँवके मुखिया अगर सही रहतै ने, ओहि गाँवके एकटा वार्ड मेंबरके एते पावर नहि हेतै जो गलत काज कऽ सकैए। एकटा वार्ड मेंबरके एते पावर नहि हेतै। चूँकि घरक गार्जियन अगर सही रहै छै ने, तऽ ओ घरके बच्चा सहिएटा होइ छै। जे घरके गार्जियन गलत होइ छै ने, ताहि घरके जे छै से बच्चो बिगड़ै छै। अगर मुखिया सही रहतै ने, तऽ कोनो वार्ड मेंबरके एते ताकत नहि छियै जो भ्रष्टाचार कऽ सकै छै। आओर ई सब सब गोटा भ्रष्टाचार ढङ्गसँ केने छथि, जकर जीता जागता प्रमाण अहाँके सामने यऽ। हालाँकि हम हिनकेटा नहि, हिनकासँ लऽ कऽ जे सबसँ ऊँचके कुर्सी छै ने, ताहिठमा तक टोटल आदमी जे छै से नल जल योजनामे भ्रष्टाचार केने छथि। टोटल आदमी, चाहे ओ मुख्यमंत्री लगसँ आदमीके गिनती अहाँ केनाइ चालू करियौ या जमीन परमे जे वार्ड मेंबर छथि आओर मुखिया छथि ओतऽ तकके, चाहे ओ जे ई हेतथि, स्कूटी हेतथि, सब गोटा भ्रष्टाचार केने छथि। एहि प्रकारके छै समस्या। आब देखियौ, घोटाला केलकै केओ, मानि लिअ जे आरोप जिनका पर आब आरोप लगेने हेथिन से तिनका पर आरोप लगलै, लेकिन जे समस्या छै ने से आम जनताके भऽ रहल छै। जे समस्या छै से आम जनताके भऽ रहल छै। एहि 13,48,400 रुपैआके के माय बाप रहलै, के माय बाप रहलै, से कनि एक रत्ती बुझा दिअ। लेकिन एते पाइमे अगर घर घर कल देल जेतै ने, तऽ ई समस्या आइ जे ई पानि पीबैवला समस्या जे भऽ रहल छै हरेक गाँवमे, से समस्या नहि आयल रहितै। कते मानि लिअ 40सँ 50 हजार टाकामे एकटा कल होइ छै। अहाँ एतऽसँ अन्दाजा कऽ लियौ कएटा कल भेलै। आ तकरा बाद ई नहि जे जन लगा कऽ काज करबैके नहि, प्रत्येक घरके अगर अहाँ सर्वे केने रहितियै ने, तऽ एते पाइमे सबके घर घरमे कल भऽ गेल रहितै। आ कतेक तऽ वार्ड, मानि लिअ ई सब पिछड़ल वार्डमे छथि, पिछड़ल छथि ताहि दुआरे, नहि तऽ कतेक एहन पंचायत छै तकर वार्डमे अगर कलके गिनती कयल जेतै, तऽ हुनका सबके घरमे एकटा कल गड़ा कऽ ओहिमे मोटर लगा कऽ टंकी तक भऽ जेतै एते पाइमे। लेकिन केओ गोटा अपने नहि आबै छथिन, ओ अपन चमचाके भेजै छथिन जे बौआ, कनि फल्लाँ पंचायतके फल्लाँ वार्डके सर्वे कऽ कऽ आबैके लेल। नेताजी सब इएह। आ चुनावसँ पहिने अगर हुनकर अहाँ बात सुनबै, तऽ अहाँके तऽ बुझना जायत जे मानि लिअ भरि दिन आ भरि राति हमरे लगमे रहतथि हमर सेवा करैके लेल। आ चुनावके बाद तऽ मुँह तक देखबैके लेल केओ गोटा नहि तैयार होइ छथिन, चाहे ओ कोनो पार्टीके जे छै से मानि लिअ नेता होथि, चाहे ओ भाजपा होथि या जदयू होथि या आरजेडी होथि या जे भी होथि, केओ गोटा होथि, एक बेर जे छै से क्षेत्रमे दर्शन दैके लेल नहि आबै छथिन। ई सब तऽ पार्टीवला बात भऽ गेल। अगर हम छोट बात कही ने मुखिया जीके, तऽ मुखिया जीके जे छै से अपना गाँवमे अयला महीना महीना दिन बीत जाइ छै एकटा वार्डमे गेला। किया तऽ हुनका सबके कमीशन बान्हल छनि। वार्ड मेंबर साहब जे छै से कमीशन दऽ देलथि, तऽ मुखिया जीके आबैके कोन काज छै? एहि प्रकारसँ काज चलै छै पंचायतमे। एकरा सुधारै जाइ जाउ। आओर माननीय बी डी ओ साहेबसँ आओर एस डी ओ साहेबसँ, आ एहि गाँवमे तऽ सुनबे केलियै अहाँके हम पब्लिक कहलथि, डी एम साहेब तक एहि गाँवमे आयल छलथि हन। हम हुनका सब गोटासँ कहबनि जे जखन पीबै, दुनिआँमे खानो अगर एक दिन नहि भेटतै ने, तऽ आदमी जी सकै छै, लेकिन पानि बिनु एक दिन नहि जी सकै छै। आओर ताहि पानिके एखन समस्या छै। अगर अहाँ सब बुते सुचारू रूपसँ चलायल नहि हेतै, तऽ अहाँ सब जे छै से ओहि कुर्सीपर बैसैके हकदार नहि छी। इस्तीफा दऽ दियौ। अहाँके बदला जे केओ आओर एतै ने तऽ ओ एहि समस्याके सुधार कऽ सकै छै। लेकिन अहाँ सब सेहो नहि करबै, किया तऽ अहाँ सब कुर्सीसँ चिपकैवला आदमी छियै, कुर्सीसँ खाली चिपकल रहबै। बाँकी की कहू एहिठामका समस्यामे। आओर आगू जे वार्ड जल नल टावर सब छै तकरो हमसब जे छै से मुआयना करै छी, तकरो हमसब देखै छी कतऽ पानि चालू छै। आओर ओहि हमसब सिर्फ घटना स्थल परमे जाइ छी, ओहिठमा अहाँके चालू कऽ कऽ देखा दै छी। आ ओहि वार्डके जे आओर आदमी सब छथि हुनका सब सङ्गे बात करै छी जे अहाँ सबके नल जल कहियासँ चालू यऽ आ कहिया कहिया कते कते काल पानि आबैए। आओर चलै छी आन आन वार्डमे।